कोना गेलियै? आँय, हम जाइ छियै चौक पर। कतऽ जाइ छियै? चौक। कथी ले? कथी ले? बुलै ले, घुरै ले, पान खाय ले। आब 10 दिना रहलै फ्लाइट है ले, तऽ घुमबो फिरबो नहि करबै? जहिना जहिना बुढ़िया हरदम काम आड़े हा दै छै, हरदम कामे करैत रहबै। फ्लाइट अहाँके 10 दिनमे हैत तऽ अंगना घरमे काम नहि छै? तब मौज करबै ने। बात करै छै हरदम, जा जा माय कहै छै सएह सएह इहो अढ़ैत मारैत रहै के छै। पानि देने छलियै बरद आरके? नहि, हम नहि देने छियै। कुटी ओहिठिना काटल छै, डगिया दए दिहे, पानि दए दिहे। 3 साल के बाद में छै से फोने पे भेंट हैत। आब 10 दिना तऽ कमतीमे आरामसँ करबै ने। माय बाप तऽ ओहिना काम अरबैत रहै छै लोकके, लेकिन हम जे विदेश आइ एबरी दाबी, अहाँ एबरी दाबी मन टीका नहि यार। ओहिठिना के एते नीक कथी ने कहै छै, बनेले जे रहै छै तकरा कथी कहै छै? सिटी गोल्ड। अहाँ नहि एबरी दाबी, हम सिटी गोल्ड नहि। हमरा नहि चाही सिटी गोल्ड। हमरा लैके तऽ हम अपने लए लेबै। तऽ कथी हौसली लेबही? जाउ, यहाँ जाइ छलियै चौक दिशा तरकारी नेने, आब जाउ। हमरा नहि छै पैसा। माय के कहिया आनि देला? विदेश से जे एलियै, सब पैसा समझा देलियै बुढ़िया के, तऽ हमरा लग टका रहबे करै छै। तू तऽ हरदम हमरे कहैत रही। यहाँ तरकारियो टा लऽ कऽ नहि एबै? हमरा लग पैसा नहि यऽ। माय के कहबै आनि देला। हम कतऽ से पैसा आनबै ये? 3 लाख टका कर्जा वाला गए फेर छलियै, जे जहाँ पैसा रहे माय के समझाइए देलियै। यहाँ से हम नहि फरियाबऽ सकबै ओते। जाउ, जे मन हाथ से हम करू। नहि फैछा। जाउ। ए कहै छै सुपत बात कहत है। यहाँ तऽ कते बाजबै ने हमे तऽ भऽ जायत अखन ते हमरा से झगड़ा, बुझलियै ने? कथी बाजबै ये? सुपत कथी? बात कथी बजै बाजबै? छै। 10 क्लास पास के लिए तहिया से जे विदेश खटै छियै तऽ विदेशे खटै छियै। तू की बुझा गेली हमर दुख? और छोड़ा सब पढ़लकै, डॉक्टर, इंजीनियर, प्रोफेसर बनलै, आ हम खाली विदेशे खटै छियै तहिया से। तऽ नहि पढ़लियै तऽ विदेश नहि खटबै तऽ कथी? पैसा खातिर नहि पढ़लियै। पढ़ि लेने रहतियै, प्रोफेसर इंजीनियर बनतियै तऽ ओ नेपालमे पैसा कमेतियै ने। हम जब स्कूल जाइए ने तऽ लाइन लगल सीटी मारे लोग सब, एते स्मार्ट रहिए। ते एह बाप रे। बाबू मर गेलै, माइये टा रहे, पैसे नहीं दिया सकले, नहीं पढ़लिए। हमर बात करी के ए बी सी डी तो हम एके दिन में सीख गेल। अहाँके बकवास के सुनतै? आय कबीर गाना तो हम एक दिन में सीख गेलिए। एहन अहाँ जितगर आ होशगर रहतियै ने तऽ विदेशे ने खटै लए जैतियै। बक लेल अहाँ कहींके बोल तऽ बड़का बड़का बोल बोल सनके निकलै छै, लेकिन काम धन्धा कतौ कुछो नहि छै, सब गोल छै। बोजर खसुआ कहीं एकटा टहलके सुख देबे ने करै छै। खाइ छै आ चौक चौराहा धेने रहै छै 24 घंटा। नहि पीबही? मन भरल छौ? नहि पी पीबही? कथी ले? अखनी दै छ माल जाल के पानि? तऽ कखनी देबै माल जाल के पानि? ई 2 बजे खिना, 3 बजे खिना माल जाल पानि पिए छ। तोरे टा के धान माल रखबी तोरा आर के कहियो? आँ, एतना एतना बच्छा बरस सब, ई बच्चा सब एकदम मोह भए गेलै। तऽ ओ बात हमरे कहै छियै? बेटाके कहल ना होइए? बेटाके कहियौ ने, हमरा किया कहै छियै अहाँ? अखनी तू पानि देले एलियै, एकोटा बच्चा सब पानि पीलकै है? आँय, करै छली की घरमे? हमरा जखनी छुट्टी हेतै तखनी देबै ने। घरमे टहल करैत करैत छुट्टी नहि भेलै। ओहो तऽ हम अखनी पानि दऽ देलहुँ, गौ बाबू, नहि तऽ ओहो पानि नहि देतियै हमे। गौ, ककर माल जाल नहि दस ककर 12 बजे माल जाल पानि नहि? पीलकै गौ? लड़लै, बुललै, चरलै, एगो लादिमे कुटियो नहि देने छै, नहि पानि देने छै। ई बगलहा गेलै कतऽ? कतऽ गेलै ओकर जिम्मा लेने छी? 24 घंटा चौक चौराहा पर बैठल रहियै। कहलहुँ एक बाल्टीन पानि धऽ देलक तऽ नहि दए कऽ पानि गेल। आ तोही धऽ देती तऽ की भए जेतै? कथी ले? अनकर बेटी के देह नहि छियै? हाँ, अपन देह बेटा के बाली एकटा नहि काम नहि तऽ। अरबै छियै, लेकिन अनकर बेटी के देह नहि छै? नहीं, भोर से तू अपना कै बेर काम पानि करैत पीना करैत हम हेबी? मरि जाब। कै बेर खाना हेबी? कै बेर ओकरा खाना बोली नहि छै मुँह, अखनी पानि दे। हम ईटा दै वाला घर में लोक छियै, हम ईटा घर में और लोक खाइए टा में ने छै। खसुआ एक आँय? ओहि बक लेलहा के देखी कतऽ गेल, एकरा हमरा देखा दे। बोल, अते अते बोलै छै। बोल तैती कथी लए देबै काटै लए? ककरो रग सामांग छेबे ने करै छै, डहि गेल छै रग सामांग। आ देबै हम अथे कऽ के कुटी खाइ लए? कुटी काटैत काटैत हमरा गटा दुखाइत रहैए। यै हँ, की कहै छ? तरकारी नहि छै किछो, जाउ ने आ आनि। गेलै ओकरा दोकान पर, कहलकै हम से पान खाइ लए, तऽ ओकरा कहै तऽ नहि आबै तऽ नहि तऽ सब ने हमही दौड़बा। कहै छै हमरा एकोटा रुपैआ नहि छै, तऽ हम कतऽसँ तरकारी आनि देबो? मायके कहियै से कहै छै हमरा। ओ दिना 500 टका बोली भैया के तऽ गेलियो चौक दिशा गेल तो वएह ताकै भिसा की छै चलि आयल छै विदेश जाय कऽ परसू भिसा चलि एला? हँ ओकरा ले आ पैसो आ कहिया जा पड़तै से परसू खुमा परसू ये तू जाइ छी बरे हँ हमहूँ जाइ छियै विसा झड़ि गेला हँ एना सुन जाइ छी हम तरकारियो आर लए लेबै पैसो जोगाड़ करब की जेबही ने विदेश लय ना भगना एलो गे इया हो गए चाचा किन दे पैसा नहीं रे उधारी लिए दुकान में दे दिए पान में लगे रोज एकटा भगना के चौ चौ कीन कऽ देबही पैसा हमरा संग में रहते तब ना सोचे चले छी दोकान हाँ कि भिसा चले रे हँ परसू लेटो। खुमा जाय पड़तौ जो तोरा ओरियल को बरे हँ हमरा वरिया गेलै नानी का गोड़ लागी ना मामी का खूब नीक नहि हमरा नहि लागो नहीं लगेगा टांग छूट जेते चल नहि नहि मामी के पाप लगै छै ताहि दुआरे नहि लगै छै जो तरकारी आन दे कोनो चीज से मत अरे खाय, आँय? उ छौड़ा एलो कल को एना सुन ना कहै छौ एना भागै छी ओना टेढ़ कए कऽ दे आब हम जेल जब जेबो की हम पैसा छौड़ा वरिया दे पैसा से कह देलियो हम एना सुन ना जाइ छी हम तरकारियो आर लए लेबौ आ एकदम हेतै तऽ ओकरा ये एक तऽ विदेश से लेते कहियो घर में एकटा किछो के दुख नहीं दे सुख नहीं देलिए अखनी 3 दिन जाइए ला यहाँ बैग निकाल लेलिए अपन राखै छै झाँकि झुरि कऽ देखै छै यहाँ नहीं ओकरे बात में 24 घंटा सपोर्ट करते रहे छै एकटा काम धंधा नहीं करै छै चुपचाप हमरा रह, विदेश से कम बदे विदेश में हमरा नीक लगे छै हमरा हर हर खट खट में नहीं नीक लगे छै हम नहीं आबै के या घर कहियो जो हम नहीं रहबे यहाँ अथी में अरे जकरा न खूटी केना केना हर हर खटखट अरे सुन पैसा एना जे देना छली हमरा ओकर कनि मनि रहल रहे बियाह दए देली आब हमरा छौ कते घरमे 85,000 छौ तऽ 85,000 जे 4 लाख लगै छै विनोदवा एजेंट छियै मझाव के देखे 4 लाख टका से नहि पटबै छै तऽ 3.5 लाख टका के जोगाड़ कर ले तू ओहिसँ भए जेतौ हाँ तऽ हम जाइ छियै ओकरा शिवजीके कहबै से आइए से भाँज लगा से शिवजी के कह या जकरा कह आ परसुए कहै छै छोड़ा जेबै आ जो ने तरकारी ये आनि आयो ने हमहूँ जेबै काठमांडू उजा लगतै तऽ से कथी ले तू की यहाँ करऽ और दै लए जेबै अरियाते हाँ, दै एना लए कर ना हमरा संगे चल ना मलेशिया तू हेतौ नहि नहि चलि जिया करू एकरा तऽ मन है जे हमरा छोड़ि कऽ नहि घरवाली नहि जाइ छै काठमांडू तल तऽ तोहर लोक- 4 लाख टका कतऽसँ लाबबै हमरा 4 लाख हमरा 4 लाख रुपया नहीं लगतै हम जहिया आबऽ लगबै विदेश से काठमांडू जी हमरा लै ल से भए आ सकै एतै ने तब जी लाबै लए सामान सब रहतै नेना आ तकर बाद जे छै से दुनू आदमी मैं गे जो तू शिवजी के कह दिया पैसा जोगाड़ करे ला आ तरकारियो ले लिह ओहि दिना कहना रहियै हमरा भाई नहि लए के जेबै ये कहलियै हमर रामलाल उड़ल हेतै तऽ की कहलकै काकी टेंशन नहि ले तोरा 4 लाख लगे 4.5 लाख हम दै लए तैयार छी जो जो हम तरकारी जाइ ले लिह छी। ओकरो लए जेबै आ ओने सब तरकारियो नेने जेबै हेतै जो लड़ाई झगड़ा नहीं करियो हर हर कट कट लड़ाई कथी करबै नहि करबै जो ना जय चला देबो ओ टेंशन ए, नहीं, गई वाली कथी कहै छै ये नहीं ना नहि आबै छै हम ए ना सुनू ना दसे दिन आ रहलै आब लड़ाई करबै तब हेतै तऽ कथी करबै यहाँ लए कऽ जेबै हमरा काठमांडू अहाँ जे काठमांडू जेबै एहिठिना से मानि लिअ काठमांडू जेबै एहिठिना मेल मिलाप कए कऽ बड़ा रोमांस के साथ आ ओहिठिना जे एयरपोर्ट में जे उड़ा लगबै अहाँ जे बिछोड़ हुआ लगबै तऽ हमर कलेजा दू टुकड़ी हेती हमर नहि हेतै ताहि दुआरे तऽ कहै छियै एहिठिना कानि खींच ले बुझलियै आ काठमांडू तनिक जेबै तऽ हे फुलकारी वाली हमरा नहि हेतौ विदेश तोरा जे देखै छी ने हमरा कलेजा डोलऽ लगै छै गे काठमांडू तनिक जेबी तऽ हमरो घुरि कऽ आबऽ पड़तौ गाममे अच्छा लिए नहि कानू नहि जाब अहाँ आ जे छै से राम झुंगनीके तरकारी आ साग भुजिया करब आ जल दऽ कऽ तरकारी करब बुझलियै मैं आब कथी तरकारी आनतै नहि आनतै सएह ने करबै हँ देखै छियै माल जालके घूर धुइयाँ करै छियै हेतै लगतै।